जय मिथिला, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। बता दी कि आइ 30 नवंबर का बिहार राज्य निर्वाचन आयोग द्वारा जे नव तिथि छै नगर निकाय चुनाव के से घोषणा कऽ देल गेल अछि, जे पहिले 10 और 20 अक्टूबर का होमय वाला रहे, लेकिन पटना हाईकोर्ट द्वारा किछु आरक्षण मुद्दा पर ओहि पर रोक लगायल गेल रहे। ताहिके बाद बिहार सरकार द्वारा ई बात सूचना में देल गेलै जे आरक्षण के कमिटी के ओ सब गठन केलथि हँ और ताहिके बाद फेरसँ आइ 30 नवम्बर के पुनः ओकर नव तिथि घोषणा कयल गेलै जे कि 18 दिसंबर, यानी कि 18 दिसंबर का पहिल चरण के मतदान हैत और तकर मतगणना 20 दिसंबर का हैत और दोसर चरण के जो चुनाव छै मतदान छै से 28 दिसंबर का हैत, जकर मतगणना 30 दिसंबर का हेतै। तऽ ई जे नव तिथि छै ताहिके बाद जे उम्मीदवार सब छलथि हँ तिनका सबके आब मोनमे कनि शांति जरूर भेटल हेतनि जे आब ई तिथिके घोषणा भऽ गेलै तऽ चुनाव हेबे करतै, कियाकि एतेक दिनसँ जखन ई डेटके आगू बढ़ायल जा रहल छलै तऽ उम्मीदवार सबके किछु जरूर ई मोनमे भऽ रहल छलनि जे आब भऽ सकै छै जे नव सालमे जे छै नया जे साल छै 2023 तक लऽ जायल जेतै एहि चुनावके। मुदा जखन राज्य निर्वाचन आयोग द्वारा एहि चीजके आइ घोषणा देल कयल गेलै आओर ताहिके बाद पत्र सेहो दऽ देल गेलैए जे ई चीज ई चुनाव जे छै से आब इएह सालमे करा लेल जेतै, 2022मे, एकरा नया साल तक टालल नहि जेतै। तऽ अपने सब तक ई सूचना पहुँचाबऽ के पहुँचेनाइ एहि दुआरे जरूरी छलै कि बहुत रास चीज एहि जे नगर निकायके चुनाव होइवला छलै ताहिसँ जुड़ल छलै, जे उम्मीदवार सब छथि सेहो एहिके इन्तजारमे छलथि आओर जे लोक सब छथि सेहो सब एहिके इन्तजारमे छलथि जे कहिया चुनाव भऽ जेतै आओर कहिया जे नगर निगममे जे क्षेत्र सब एलै, जे नव क्षेत्र सब जुड़लै या पहिलेसँ छलै, तऽ हुनको सबके एकटा शान्ति भेटतनि जे आब नगर निगममे एलाके बाद की सुविधा लोक तक पहुँचतनि से तऽ बादमे देखऽवला चीज हेतै, लेकिन फिलहाल ई छै जे आब 18 आओर 28 दिसंबर के 2 चरणमे एकर मतदान करा लेल जेतै आओर नगर निकायके जे चुनाव छै से 2022मे सम्पन्न कयल जेतै। रामशिला हेल्थ केयर हॉस्पिटल अत्याधुनिक सुविधा से सुसज्जित मधुबनी जिलाक उत्कृष्ट अस्पताल, जाहिठाम हृदय रोग, किडनीक समस्या, हड्डी रोग, शिशु रोग सहित समस्त गंभीर बीमारीक इलाज कयल जाइत अछि। आपातकालीन सुविधाक संग संग 24 घंटा महिला डॉक्टरक उपलब्धताक बीच ICU, NICU, ventilator, operation theatre सहित उत्कृष्ट लैबक व्यवस्था मौजूद अछि। एखन जे छै से ई प्रारंभिक सूचना छै। एहिके बाद जाहि तरहसँ नगर परिषद या नगर निगम या नगर पंचायत के कोन क्षेत्रमे या कोन जिलामे कहिया केना की चुनाव हेतै तकर डिटेल्स लऽ कऽ अपने लोकनिके फेर सोझा। पहिले जे तिथि घोषित भेल रहै ताहिके अनुसार चुनाव जे उम्मीदवार सब छलथि तिनका सबके चुनाव प्रसार जोर शोरसँ चलि रहल छलनि आओर चुनाव चिन्ह सेहो आवंटित कऽ देल गेल छलनि। हालाँकि सूचनामे इएह छै कि जे चुनाव चिन्ह आवंटित भेल छै से ओहिना रहतै, ओकर ओहिमे कोनो तरहक बदलाव नहि कयल जेतै। अभी जखन आओर डिटेल्समे हमरा सबके एकर सूचना भेटत तऽ अपने लोकनि धरि जरूर पहुँचायब, लेकिन एखन ई बात उम्मीदवार सब लए ई नीक बात छनि कि डेटके तिथि आबि गेल छै, नव तिथि, आओर ओहो सब कनि शान्त भेल हेता जे बहुत दिनसँ चुनाव प्रसारमे लागल छलथि। आओर लगभग हमरा लागैत अछि कि एकटा सिर्फ मधुबनी जिलाके बात करी तऽ हमर सबके जनतबमे जते अइ ताहिमे 56सँ लऽ कऽ 60 तकके उम्मीद 60 तक उम्मीदवार छथि आओर अन्दाजा लगा सकै छियै कि कोन तरहे लोक अपन दावेदारी एहि चुनावके लऽ कऽ पेश कऽ रहल छथि। आओर सिर्फ ई मेयर पदके बात बता रहल छी जे 56सँ 60 छथि आओर बाकी आओर छै जे डिप्टी मेयर, जेनाकि आओर बहुत रास पद छै जाहि लए एहि चीजके अगर उम्मीदवार सब छथि तऽ हमरा लागैत अछि कि चुनावके जे तारीख आबि गेलै ताहिके बाद किछु हुनका सबके जरूर सहूलियत भेल हेतनि जे आब ओ सब अपन जे चुनाव प्रसार छै तकरा आओर जोर शोरसँ कऽ सकै छथि। आओर ताहिके बाद चुनाव भेलाके बाद ई तय तऽ चुनाव भेलाके बादे हेतै जे कोन उम्मीदवार कतेक नीकसँ दावेदारी दऽ रहल छथि या फेर के मेयर बनता आओर आम जनता किनका चुनिकऽ मेयर बनेथिन। तऽ अहिना हमरा सब संगे बनल रहू, फेर एहिसँ जुड़ल अपडेट लऽ कऽ अपने लोकनिके सोझा आयब। सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा, मिथिला मिरर। मेडी वर्ल्ड अत्याधुनिक सुविधा सँ लैस विश्वसनीय ट्रॉमा सेंटर, जाहिठाम ICU, CCU, NICU, emergency, operation theatre, ओपीडीक संग संग उत्कृष्ट लैबक व्यवस्था अछि। अनुभवी डॉक्टरक पैनल और 24 घंटा महिला डॉक्टरक उपलब्धताक बीच समस्त गंभीर बीमारीक इलाज कयल जाइत अछि।